भगवती मैया खातिर डलिया बनेबै, मलिया के देबै डलिया गढ़ गढ़ का। भगवती मैया खातिर डलिया बनेबै, मलिया के देबै डलिया गढ़ गढ़ का। भगवती मैया खातिर डलिया बनेबै। सुनाला देखो देखो, अरे तू किया आबि गेलही? हे भगवान, एक मिनट लगा तो छोड़ के जाय छी त ई घर से निकल जाय, गिर उर पड़बे कल चोट उठ लागि जेतौ। अरे कोई नहीं छले बेटा, हम काज करे छी, देखे ने छ। अब बैठ बैठ त। अरे बाबू काज करे छले, हम डलिया बनावे छलिए, देखे ने छ। सोमवारी सोमवारी में बड़ डलिया बिकाए, पूजा पाठ जब लोग करे जाए है ना, ती डलिया खरीद के ल जाए है तब पूजा पाठ कर। हमरा पता है बेटा कि तोरा हमरा बिना एको मिनट नहीं निक लागे छो, लेकिन की करबह, माइल ना 50 गो डलिया के ऑर्डर देने छथि, ताहि दुआरे हमरा डलिया बनाबऽ पड़े है, और नहीं बनेबे तो फिर केना होते, 2 रुपया कहाँ से एतै? आ बाबू आराम से बैठ, आब आब की भला हमर बेटा के से नहीं जा। हे भोला बाबा, देवो केला संतान एगो तो नीक देता, ही केहन देला कि रोग से ग्रसित रहे छे। हमरा तो हमेशा चिंता लगल रहे कि केना के हमर बेटा के जीवन कट, केना के जीवन कट, की हम करब। हमेशा चिंता में रहे छी एकरा लऽ कऽ, की करू नहीं करू कुछो नहीं फुराइत रहे। धर दुनिया में एगो संतान है, एकरे पे पूरा जीवन निर्भर है। हाँ बाबू खाब बेटा, बस कुछ देर रुको ना, एकरा 2 डलिया बना ले छी, तैयार कर ले छी ना, तब चले छी, तोरा खिया देबो हम कुछ, ठीक छै? हाँ रह, अते रह, अते रह, हमरे पास में रह, नहीं जा, नहीं छोड़बे तोरा अकेले। कमरिया बोल बम बोल बम बोल बम बोल, कमरिया बोल बम बोल बम बोल बम बोल, कमरिया बोल बम बोल बम बोल बम। ये हां की कहै छी? की कहू ना, अकेले जाय में नहीं निमन लगती ना। हां चौरा पटियाली के कहती चलेला, उ थोड़े जात कहबै त। ए चौरा पटियाली के कहबै ना त जरूर जेते, आ जते आदमी जाय ना ओते निमन लगैत रहे बोल बम करे में। ई बात त सहीए छै, ढौओ न चाही, हां जाय ला त कोनो बात नै छै, कहबै त ओकरा में के पाई रहतै कौड़ी रहतै तब न जेतै। ये किछ पाई करी ओकरा हेतै आ किछ अपना सब दे देबै, जते आदमी के ले जेबै ने एते धर्म होइ छै। चलू ने त अहाँ के मोन या त कहि देबै, नै की छै। हां चलू चलू, बोल बम बोल बम बोल बम बोल बम। मिठू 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 मिठू, बुझै छी तोरा भूख लागल छौ ताहि दुआरे ए ए कर रहल छै नै? मिठू अच्छा डलिया बना के दै छियौ तोरो खाना, कैला चिचियाइ छै? मिठू मिठू कनिके देर रुक जो, बस कनिए देर रुक जो तब देबो। हे भगवान, ई मालियो कते फोन करे छथिन, 50 गो डलिया ओनाहिते बनि जाइ है, टाइम लगै छै बनऽ में ना, आ से फोन पर फोन करे छथिन, बनतै तऽ हम पहुंचा देबै। बोल कमरिया बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल। ये चलो पटियाली हाल सर पे वाली ये बहिन केना छै ये बाबू? केना रहते देखबे तऽ करै छियै, बीमार से ग्रसित छै, दवाई करेबते करेबते हम परेशान छियै बहिन, की करू? ई बात तऽ सहिए कहै छै बहिन, बीमारी के घर में तऽ पैसा लगबे करै छै। एगो बात कहू? की कहै? चलू ना बाबा धाम। बाबा धाम? हम बाबा धाम जा रहल हम दुनू प्राणी बाबा धाम, बाबे धाम जाइ छियै। अच्छा लेकिन ये बहिन हम कहाँ से जा पेबे बाबा धाम? हमरा पास ने पैसा कौड़ी ने कुछो, एगो बेटा या घर में, एकरा लऽ कऽ केना के कहाँ जेबै हम, अहीं कहू तऽ। ये बहिन बाबा के महिमा अपरम्पार रहै छै, आ हुनका से जे चीज मांगबै ने से सब पूरा इच्छा होइ छै आदमी। लेकिन बहिन फिर भी बाबा धाम जाय के खातिर तो पैसा रुपया चाही, और बिल्कुल नहीं छै हमरा पास। माली 50 गो डलिया के ऑर्डर देने छथिन, अगर डलिया बिन कऽ हम देबै हुनका तब किछु पैसा होतै, लेकिन अखन केना होतै, नहीं होतै हमरा। ये बहिन इने सुनू ने एक बात कहै छी। की? इने हम इने की कहै छथिन कहू? उठू ना, कहलिया किछु पैसा हेत ना अहाँ लगुन? नहीं छै ये। अरे तनको मन के तऽ हेतै ना। अहे हम अपना मर्दा से चोरा के धैले छी पैसा कौड़ी। अहाँ चलू आरो अहाँ के हेत आरो हम दे देब। आ दुनू के मिल के बाबा धाम घुमि लाग। बाबा धाम जाइ छै बहुते पुण्य के काम होइ छै आ जब ने भगवान से अहाँ जे मांगबै से पूरा होइत। सच में कहै छी बहिन, चलू ना। रे बहिन, जाय के तो हमरो बड मन या कि हमहूँ बाबा धाम जैती, लेकिन वही ला पैसा रुपया चाही तो हमरा पास बिल्कुल नहीं छै। हाँ एक बात भऽ सकै है, माली हमरा 50 गो डलिया के ऑर्डर देने छथिन ना, अगर उ डलिया हुनका दऽ देबै तऽ किछु पैसा भऽ जेतै हमरा पास। ये बहिन, तऽ किछु पैसा अहाँ के भए जायत आ किछु पैसा हम अहाँ के दे देब। बाबा के महिमा अपरम्पार है बहिन, अहाँ बाबा से जे मांगबै से अहाँ के इच्छा पूरा करत। हाँ बेटा। हमहूँ जेबै बाबा धाम। ये बहिन, हम बेटा के लऽ कऽ केना जेबै बाबा धाम? रास्ता तऽ बहुत कठिन होइ छै उम्हर के, केना के लऽ कऽ जा सकबै हम? भौजी अकरा लऽ जेबै तऽ परेशानी भऽ जायत रास्ता में। ये बहिन, हिनकर आ न बौआ के पड़ोसी के घरे धऽ दियौ, आब उधर से तऽ फेर लिअ अपना घरे। बहिन नहीं, हमरा बगैर हमर बेटा 1 मिनट नहीं रहैया। कनी देर लांगना में छोड़ के चल आयल छलियै, सब टुकड़े टुकड़े हमरा लग चलि अबै, हम जे छोड़ के चलि जेबै तऽ केना हमर बेटा रहत? ये बहिन। अपन बेटा के छोड़ के नहीं हम जा जाओ अहाँ सब। ये बहिन चलू ना, सुनू ना कथी कहै छै, कते टा पहाड़ पर चढ़े के पड़ै छै, कते भीड़ रहै छै। आँय, ओहि भीड़ में बौआ के लेके जेबै तऽ बौआ से तऽ चलाहू नहि होइया। ये बहिन, लेकिन हम अपन बेटा के छोड़ के कहीं नहीं जाब, कहीं नहीं। के देखते एकरा? आँय, के खाना पीना खिएते पिएते? हाँ ये एना नहीं बहिन, भऽ सकै है। सुनू ना अपन कथी बेटा के लऽ कऽ हम चलू। इहे बात तऽ हम कहै छी, बौआ जिद्दी करे है तऽ बौआ के ले ले चलू, कखनियो अहाँ गोदी में धऽ लेबै, कखनियो हम गोदी में धऽ लेबै। हाँ। आ दुनू के लेके चलू। जा बुझै छियै, जा बुझै छी, रास्ता में लिअ पड़त, कहबै हमरा नहि हैत, हमरा नहि हैत, अखन तऽ कहै छै चलै लऽ। अकेले जे दुनू के बोलबम बोलबम कर जेतै तऽ कोठा बुझतै जे अपना सब बाबा धाम जाइ छी। आ चारो पटेल दीदी जे रहतै साथ में तऽ चारि कोइ हो जेबै, बाबा के नगरिया बोलबम बोलबम करते चलि जेबै। चले बहिन चलू। तऽ बढ़िया या लैके या तऽ लऽ लियौ, आ परेशानी हेबे करत भरि रास्ता। अरे बाबा के महिमा अपरम्पार है, जे हेतै से ठीके होतै। चले बहिन चलू। बेटा बाबा धाम जेबा? बहिन कते मजा आते रास्ता में। अब आए छी, चलू चल जल्दी तैयार हो। बोल बम बोल बम। ठीक छै, ठीक छै। मालिक के फोन कऽ के बजा लै छै, जे भी डाली बनल छै दऽ दै छै, पैसा हुनका से लऽ लै छै तब चलै छै। चल चल तैयार हो, चलू। बोल बम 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 बोल बम। जय महादेव, जय महादेव। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। जय महादेव, जय महादेव, जय महादेव, जय महादेव। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। यो मनसुखा बम, हाँ बम, दंड प्रणाम करते हुए जा रहल छियै बाबा धाम। हाँ देखे छियै, दंड प्रणाम करते जा रहल बाबा नगरी। आयो सब बेर हमरा सबके साथे जाइ छलियै कांवर लऽ के, एहि बेर में हमरा सबके साथे नहि जेबै? ये बम, बाबा के मन्नत मांगने छलहुँ, कहने छलहुँ यौ बाबा हमरा एगो बेटा दऽ देब तऽ हम अहाँके दंड प्रणाम करते अहाँके नगरी आयब। आ देखियौ बाबा के महिमा, एगो बेटा भेल, आइ हुनके लिए दंड प्रणाम करते जा रहल हन बाबा नगरी, दंड प्रणाम करते जा रहल हन बाबा नगरी। आइयो दंड प्रणाम करते हुए जा रहल छियै, से एहि जन्म में अहाँ पहुँचबै बाबा धाम? केहन बात करै छी बम, अरे बाबा के महिमा तऽ अपरम्पार छै, हुनकर नगरी केहन केहन लोग नहि पहुँच जाइ छै, तऽ हम किया नहि पहुँचबै बम? आइयो हम तऽ एते देगर धसगर छी, मोटगर छी, से तऽ हमरा चलले नहि जाइ है। आँय, एक डेग चलै छी तऽ हमरा टांग दुखाय लगै है। अहाँ जे दंड प्रणाम करते हुए जेबै तऽ अहाँ पहुँच पैबै बाबा के नगरी में? अरे तेकर दिन तऽ अहाँ किया के रहलिन बम? अरे बाबा के महिमा बाबा ही जाने। बोल बम बोल बम, जय महादेव, जय महादेव, जय महादेव। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। गिरदाय गिरदाय बड्ड हम थाकि गेलहुँ हँ, हमरा बुते एते नहि चलल जाइ है। आ ई सुखायल टटायल कहै बाबा के नगरी में पहुँच जेबै, बुझो नीक नीक लोक तऽ पहुँच नहि पाबै है, आ ई कहाँ से पहुँचतै? जा अपनो पछतैबा, नहि पहुँच पैबा तू। गेदाय गेदाय हमरा बुते तऽ चलल नहि जाइ है, ताहि दुआरे सोचली कनी देर आराम कऽ लै छी, आराम कऽ लै छी एतऽ पर बैस के। सुनै छलियै भोला बड़ दयालु छै गे बहिना, दुखिया के करै छै उधार गे बहिना, दुखिया के करै छै उधार। सुनै छलियै भोला बड़ दयालु छै गे बहिना, दुखियन के करै छै उधार। सुनला अरे बाबू, सुनला ये बहिनी, ये पकड़ तो रे बेटा, अरे सुनला केना के गिर गेलै भगवान। बाबू चोट लग गेल बेटा के, हमर चोट लग गेल। हे भगवान, ये बहिनी ये उठाओ ना, उठाओ ना बेटा गिर गेल ये बहिनी। तोरा मना करै छलियौ नहीं ले याद से ले ले से 2 मिनट में पहुंच के आ भाग दिन ना पहुंच पड़ती। यहाँ जरल आदमी लेकिन कला जरत रहै छी, देखियो सब बाबा पार लगत। ठीक छै ना, पार लगत। चोट लग गेल बेटा के, चोट लग गेल। ना करे छली तोरा कि बेटा तू नहीं जो, लेकिन तैयो तू चल ले। हे महादेव, हम तो है बौराहवा के पार लगे हो ते बहन तनी पकड़ो तो हमर बेटा के। उठो उठो बाबू, बाबू हमर उठो। निक से डंडा पकड़, निक से चले, निक से बहन कनी हमर काबर देने रहो, हम बेटा के संभाले छी। चल बोल खबरिया बोल बम, बोल बम बोल बम, बोल खबरिया बोल बम, बोल बम बोल बम, बोल बम का नारा है बाबा एक सहारा है, बोल बम का नारा है बाबा एक सहारा है, बाबा नगरिया दूर है जाना जरूर है। पार करेंगे। ये चरा पटेल बहन ये रुको ना, ये की भेल बाबा पूरा दीदी यहाँ ये दूर जाओ। अहाँ तो एक नंबर के खेलाड़ छी, आय हमरा तैयार करा देलौ, अब खाली 2 मिनट में आबै छै। कतऽ चलि गेल छलियै ये? ये बहन की कहू, चल गेलै चौरापट्टी वाली बहन के संग करेला, उ त जायला तैयार नहीं रहलखिन। कते जिद्दी केलियै हन, कते मनेलियै हन, त जायला तैयारी भेलैया। आ हुनका जे तैयारी क के गेली अहाँ के अगना, त सुनली कि अहाँ चलि गेल छियै। त की करू, अहाँ के हम इंतजार करतौ। आय चौरापट्टी वाली अहाँ? हां बुझियो यह साड़ी पहन के जेबै बाबा धाम। आइए ई साड़ी त अहाँ घर अंगना में पहिरे छलियै ह, बुझियो त लोक तीरथ करे ला जाय है त बढ़िया साड़ी पहिर के जाय है कि यह घर अंगना में जे पहिर ले छी से। देखियो त हमरा हमरा देखियो त पियर पियर साड़ी, दिलवा ले गइल पियरी फरक वाली, दिलवा ले गइल पियरी फरक। हमरा सबके देखियो कते सुंदर से साइज धाइज के जाय छियै, अही नहीं छी सब दिन खाली पेटबे कि लटबे। ई नेंगरो टेंगरो जैते बाबा धाम। ई अपाहिज कहिया तक पहुँचतै? आय अरे अकेले जैतो रह त बात दोसर छलै, आ ई नेंगरा टेंगरा जैते गे मैया गे मैया, हमरा त हँसियो लागैया। बहिन एना किया बजै छी अहाँ? आँय त एना नै बाजू त केना बाजू? आँय सोझ साझ त पहुँचिए नै पाबै है बाबा धाम, आ ई अपाहिज लेंगरा टेंगरा कतऽ से पहुँचतै? हमरा त हँसी आबै है। एगो सुखलका जे है मनसुखा, से कहाँ दुन दंड प्रणाम करते हुए गेलै है। हम ओकरा कहलियै कि तू नहीं बस पकड़ ले तब हमरा तू कहि दिए। ये बमा पुरान दीदी एना नहीं हंसे के चाही, बाबा के महिमा अपरम्पार है। अरे केहन केहन आदमी जाय छै से बाबा के धाम में पहुंच जाय छै। अहाँ एहन बात अहाँ के नीक नहीं लगे। अहाँ के दोसर काज खोबत करके आदत है ना, आदत है क्या? आय कखनो हमरा दोसर छी, कखनो मन सुखा गेल त ओकरा दोसर लिए कथी है? आय इहे करला लेलिए कंधा पे काबर। जब लोग कंधा पे काबर उठबै है ना त बोलबम बोलबम के नारा लगैबते जाय है, ई नहीं कि दोसर काज खोबत खो करे है। आ नेंगरा टेंगरा हमर बेटा किया कहै छियै? आय सब अपना अपना धर्म से बाबा के दरबार पहुंचे छथिन, बुझलियै ना? बेसी यहाँ बकर बकर नहीं करू, सबके अपन अपन श्रद्धा छै, जेकर जेना जेना श्रद्धा छै ओना ओना अपन बाबा धाम पहुंचल जाइ छै। अहाँ किया बीच में हंसै छियै? आँय बाबा के महिमा अपरम्पार छै, सबके पार लगाबै छथिन, बुझलियै ना? दोसर के देख हंसू नहीं। कहाँ दुन बाबा के महिमा अपरम्पार छै त कहाँ बेटा के ठीक क देला? आँय नंगरा टेंगरा के अपाहिज के मुंह टेर गोर टेर, आँय त ठीक क देत रह ना बाबा। अहाँ से त मुँह लगा नहीं बेकारे। त नहीं लगाओ ना मुँह के कहे लगावे ला। अरे जाओ बाबा के दरबार में आ तब देखै छी कहाँ अहाँ के बेटा ठीक भ जाय। अहाँ के बुद्धि त भ्रष्ट भेला कि निकलल छी देवघर के रास्ता में, एहन पाप करै छी से पाप कर। चल बेटा चल। बोल बम बोल बम बोल बम बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। जल भर के लाएंगे, बाबा को चढ़ाएंगे। जल भर के लाएंगे, बाबा को चढ़ाएंगे। डमरू वाले पार करेंगे, त्रिशूल वाले पार करेंगे, जटाधारी पार करेंगे। सुन लो हे भगवान, बेटा अरे बाबू डमरू वाले पार करेंगे, जटाधारी पार करेंगे। गदैया गदैया हमरा दूसई है कि हमरा बेटा के एना नहीं कहो, जा गिर गेलौ अर्रा के। हम त कहलियो मरि गेलै। हमर बेटा के पार ना बाबा लगबथिन, अते अहाँ हंसू नै, हंसल मुँह साधन बाबा पार लगैथुन इनकर बेटा के, कहे नहीं है। बेटा बाबू उठो बेटा, हिम्मत रखो, हिम्मत रखो, बाबा सब ठीक करथिन। उठ बोलू बोल बम बोलू बोल बम बोलू बोल बम बोल बम बोल बम बोलू। ला पकड़ा तो तखन अब तबाह होने, अब तखन पहुँचबी से नहीं कहीं। अरे कखनो पहुँचबै बाबा के नगरी पहुँचबै ने, किया अहाँ ओना करै छी, बार बार करै छी? किया ने किया कते परेशानी होइ छै। परेशानी छै त की हो गेल? कते नीक रहिते रहे, दिन आदमी साथे रहिते रहे। अहाँ त चुपे रहू, 24 घंटा हां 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 करै छी। बाप रे बाप, जाइ छी बाबा हियाँ खाली गलत सलत सोचै छी। बाप रे बाप, धर्म अहाँ बड कमाइ छी, धर्म बड़ा दीदी दीदी करै छी। पहिले छली हमर दोस्ती, की भेलै बेटा? अब चौरा पट्टी वाली के दोस्ती में भ गेलै। अरे दोस्ती के बात नहीं है। अहाँ सब हल्ला बंद करबै? हां कला हल्ला कर छियै तैया कथि लागल है अहाँ सबके? कैला त हंसै छियै? अरे हमरा दुख है, हमर बेटा नहीं चल पाबै त अहाँ सब मदद करती हमर। अगर कनको दया धर्म दिल में रहित ना त कहती लाचार पट्टी वाली कनी कल अहाँ के बेटा के गोदी में ल के चलै छी। लेकिन से त नहीं, हम एकर बेटा के कहाँ दिन गोदी में लेबै, हम अपने फच सना बैस जाब। एकरा लेबै नेंगरा टेंगरा के 50 किलो से ऊपरे के होतै। लेकिन बाबा हमरा में हिम्मत देने छथिन अपन बेटा के त ल लिया, कन्हा पर बैठा लिया जरूर लेबै, और बाबा के नगरी ल के अपन बेटा के हम जेबै। आ बेटा बाबा के नगरी में बाबा ठीक क देतै अपाहिज के नेंगरा टेंगरा के। चल बोल कवरिया बोल बम बोल बम बोल बम बोल कवरिया बोल बम बोल बम बोल बम बोल कवरिया बोल बम बोल बम बोल बम। बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। बाबा नगरिया जाना जरूर है। बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। जय महादेव, जय महादेव, जय महादेव, जय महादेव, जय महादेव, जय महादेव। ओम नमः जय महादेव, महादेव महादेव। छोट छोट रोरी गरैया यो बाबा हमरा चललो न जाइया। छोट छोट रोरी गरैया यो बाबा हमरा चललो न जाइया। रो न जाइया यो बाबा बोललो न जाइया। चललो न जाइया यो बाबा भूललो न जाइया। छोटी छोटी कर गरैया यो बाबा हमरा चललो न जाइया। डर लगैया देखी जंगल झाड़ी, ऊंच नीच रास्ता बाबा पहाड़ पहाड़, रही रही ठेस लगैया यो बाबा हमरा चललो न जाइया। रही रही ठेस लगैया यो बाबा। अरे चला बेटा, अरे बाबू रे, हे भगवान। ये चौरा पट्टी वाली हम कहै छी दुनू माय बेटा बस पकड़ लू आ चल जाओ, नहीं पहुंच पाएब अहाँ सब बाबा धाम। नहीं दीदी, जब अते दूर चले लिए तो हिम्मत नहीं हारबै हम बेटा। अरे केना जेबै बेटा, त चलिए नहीं पाबै है त बाबा धाम में केना जल ढारी करबै? सब होते, अहाँ दोसर के नहीं देखो, अहाँ अपन देखो। हमर बेटा जल चढ़ेते। बेटा उठ उठ, हिम्मत नहीं हार बाबू रे, हिम्मत नहीं हार। बस तू अपन हिम्मत नहीं हारिया, हिम्मत नहीं हारिया। बोल कमरिया बोल बम, बोल बम, बोल बम। बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। त्रिशूल वाले पार करेंगे, डमरू वाला पार करेंगे, जटा वाला पार करेंगे। बोल बम, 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 बोल बम। बोल आराम से। ये चौरा पट्टी वाली हमर बात मान लू अहाँ। अहाँ ये तो नहीं हमू। अरे अहाँ नहीं जा पाए बाबा धाम। अरे हमेशा अहाँ खाली सुबह बात होले, कभी कभी सुबह बात बोले, जब सब चरिया भाषा बोले। बोली टाइम खाली अहाँ पिन मारत रहै छी। हम पिन मारै छी? नहीं मारै छी पिन त। बोल बम। लोग बाबा हिया जाए त बाबा के नाम ले, अहाँ तभी सब उनका जरे फुटे। लंगड़ा टेंगड़ा कथी कहै छै बाबा धाम जल चढ़ावेला। बोल बम, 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 बोल बम। बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। ठीक है, लगे छै कि कोई बम बेहोश भऽ कऽ पड़ि रहल छै। हे भगवान, केना होतै आब? हाँ, एहि बम के मदद करबाके चाही। हाँ, मदद करबाके अरे चाही। के रहतै, मनसुखा बम छै। हम कहले छलियै यौ, दंड प्रणाम क के नहीं जाओ बाबा नगरिया, नहीं पहुँच पाएब। त नहीं हम बाबा के जल ढारे ला जेबै। बाबा के की जल ढारतै, अपने मर रहल छै। अहाँ ने हर बात में ताना मारने के किया नहीं छोड़ै छियै? दिमाग में अहाँके की भरल यऽ? दिमाग हमर नहीं, दिमाग अहाँ सबके खराब यऽ। अहाँ सबके 20 मरते कहली कि ई अपाहिज बेटा के नंगरा टेंगरा के लऽ के नहीं जाओ बाबा धाम। हमर बात नहीं मानलिए। जा देखियो मनसुखा बम के आय, एकरो कहलिए यौ नहीं जाओ दंड प्रणाम करते हुए, त नहीं ये हम जइबै। आय बाबा के जल चढ़ेबै। बाबा के की जल चढ़ेतै, अपने जा खून बकैर के मर रहल है। बम्मा वाली, इंसान जब धर्म के रास्ता पर चले छै ना तो बहुत कष्ट मिले छै, लेकिन फिर भी हमेशा जीत धर्म के ही होइ छै। देख लियो हमर बेटा चलते चलते कहाँ से कहाँ तक चले ले और बाबा के दरबार तक जरूर पहुँचते और बाबा पर जलो चढ़ेते। देख लेबै आँख खोल के, यहाँ देख लेबै। चल बेटा चलू चलू, देखियो जना ई गिरलै ना तेनते अहू के बेटा गिरत। चलू चलू चलू। बिल्कुल नहीं, हमर बेटा जेतै आ जलो चढ़ेते बाबा के। चल बाबू, हिम्मत नहीं हार तू। पानी, हे भगवान, ये जंगल में हम पानी कहाँ से लबिए? ये बहन, हाँ बहन, अहाँ के झोला में पानी है की? नहीं बहन, पानी लेकर तो हमहूँ नहीं एलिए, पानी तो बिसरा गेलै लेबे के बोतल। हे भगवान, पानी नहीं है। नहीं पानी नहीं छै। यहाँ सब चलब कि नौटंकी करब? अरे बहन देखे नहीं छै, एगो बम बा गिरल है, एगो बम तो प्यास लगले छोड़ के केना चल जाए? त करत रहू, एगो बेमारी सब नाटक सीख लेलकै। नाटक जा रहल छी हम अकेले, बढ़ रहल छी हम। भगवान एकरा एते कते घमंडी दे देने, ई एक नंबर के घमंडी। बाबू रे बेटा, सुन ला ये बहन, ये पकड़ त बाबा, सुन ला रे बेटा। बाबा रे की करू हम? कहाँ से पानी लबिए हम? जंगल में तो कहीं कुछ नहीं देखाय छै, कहाँ से पानी लबिए? ये बहन, गाँवो ने केम्हरो लौकै छै जंगल में। ये बुआ, कनी एक काम करू, अत बैठू त हमर बेटा ला बैठू त। हमरा त बुझ पड़े हाँ कि इहो बम पानी के चलते प्यास से मूर्छित भऽ कऽ गिर पड़लै, बेहोश भऽ गेलै। ये चलू ना, चलू ना कतौ अपना दुनू कहीं देखै छी, कहीं ना कहीं से पानी लबै छी। रुको, कामर धो दै छै। राखू त, चलू चलू, कहीं से पानी लऽ छी। अगर नहीं लऽ के तऽ प्यास के मारे हमर बेटा चल गाँव में देखने छली कल। चलो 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 चलो, कहीं से न कहीं से जरूर लकेबै। ई बुआ है, हमर बेटा के देखैत रहब, ध्यान रखब कनी। देखबै देखबै, इहो बम के देखैत रहब, दुनू के हम देखबै, दुनू के देखैत रहबै। किया हम दुनू के बस गेली आ जहिना पानी मिलतै हम सब लऽ छी। किया लऽ छी बेटा? आबै छै पानी लऽ कऽ, हम आबै छै पानी लऽ कऽ। घबराइ नहि कनिको, आबै छै लऽ कऽ पानी। आबै छै बम, बम आबै छै पानी लऽ के। कल सुखाइ छौ? आबि रहल छै बम, आबि रहल छै पानि लऽ के। की कयल जाय, कखन गेलै? गेल छै बम, गेल छै, पानि ला, पानि ला गेल छै। केता केता पूरा चारू बगल देख ले, कतौ बहिन ये बहिन ए जंगल झाड़ में कहां पर पानी मिलत है? यहाँ तो अगर पानी मिलता हमारे बेटा प्यास के मारे मर जाती। हम करू ये बहिन कि हम करू? कहाँ देखिए कहाँ से पानी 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 छे बहिन पानी छे त गंदा पानी पिएबे बुआ के हैं जैसे केते कादो कीचड़ है ना। हमारा बेटा के जान बचवे के खातिर कोनो पानी पिया देबे हम। पानी छे ना बस भऽ गेलै, गंदा रहे साफ हमरा नहीं मतलब है। लऽ के जाइ छी अपन बेटा के हम प्यास बुझा देबे। ले लिया हम ले ली छी। चलो चलो में चलो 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 छी चलो चलो। ये बहिन हां चुरुक में तो जाते जाते पानी खत्म हो जाए त की करबो? हे भगवान जल्दी चलो ना बहिन तो फिर पानी गिर निक से पकड़ने रहो, निक से पकड़ने रहो। सबटा पानी गिर जाय छै केना के लऽ के की करबो बहिन? बोतला उतला नहीं जब पानी भरल ने गांव घर जे केकरो से लोटो ओटो मांगे। अचरा में अचरा में पानी, हां अचरा में पानी। ये भाई हमें तो पानी और बने करे है। अब की करबो? अब हम की करू? अब हम की करू? डबल कर लेबै त आइते पानी। ये बहन साड़ी में पानी नहीं आ रहा है, देखै छी ने पानी केना गिर जाय छै। बहन रुको कुछ हम तो पानि लऽ के जेबे करबै, पानि लऽ के जेबे करबै। बहन ने दौड़ते चलू पहुंच जाऊ तनको ने तनको पानी लग जैते। चल कते देर भेलै पानि लए गेलै हन साबी तक नहि आबि रहल छै। अतऽ प्यास से बगे छटपटा रहल छै। जाके जाइ छै देखै लए तब हमरा भात लागत। चुनालाल बम अहाँ के प्यास लागल है न? देखियो हम अहाँ के लेल जल लऽ के एलहुँ ये। ई जल पीबते अहाँ के मन शीतल भऽ जायत, शीतल भऽ जायत। ई लिअ जल और अपन प्यास बुझाउ चुनालाल, अपन प्यास बुझाउ। ठीक भऽ गेलै, ठीक भऽ गेलै। आब तऽ हम अपने छै ठेलाओ भऽ जाइ छै, 3 लाखिए के ठेला भऽ जाइ छै, 3 लाखिए के हम गिनो लै छियै। हम ठीक भऽ गेलियै, हम ठीक भऽ गेलियै, हम देख कर गेलै, हम ठीक भऽ गेलियै। ना ना हम ठीक भऽ गेलियै, ना ना। बाबा अहाँ के छी? देखियौ ने अहाँके जल पीबते मातल देखियौ हम ठीक भऽ गेलियै। हमर मुँह सब सब घूमल छले। हम प्याल नहीं हमरा लोए पहुंच छले, लाठी से चले चलिए। अच्छा देखे ना हम सबटा ठीक भऽ गेलियै। बाबा अहाँके जल में बहुते शक्ति छले, जखन जे हम अहाँके जल पीलू हम ठीक भऽ गेलियै। हाँ चुना लाल बम, हमर जल में शक्ति नहीं, अहाँके भक्ति में शक्ति छल जे हमरा ओतऽ से एतऽ तक खींच के आनलक। ई बात कहलियै बाबा, सही बात कहलियै। अब तो हम ठीक भऽ गेलियै, अब तो ठीक भऽ गेलियै। अब तो हमरा कोई नहीं ताना मारते, कोई नहीं ताना मारते, अब तो कोई नहीं हमरा नेंगला करते। हाँ हमरा जब कहै छलै मुँह तेलका नेंगला, जो बम हमरा माय के खिचियाबै छलै, कहै छलै ई नेंगला कहियो तक नहि पहुँच पेतै, कहियो नहि पहुँच पेतै। आब हम तो चुप चुप पहिले दौड़ते दौड़ते बोल बम करते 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 पहुँच जेबै, चुप चुप पहिले बाबा धाम। ए बाबा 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 तो अखनते एतै चले बैठल, तू लते बाबा कतऽ चलि गेलै बुझा, अखनते चले बाबा तू लते मंचुका चाचा कहलिया कि हमर थकनी दूर भऽ गेल, जेना बुझाया कते हम पानि पीने छी। मंचुका चाचा, मंचुका चाचा कहलिया कि अखन बाबा एतऽ बैठल छलै, कतऽ गेलै तू देखलक? कोन बाबा? हम कोनो बाबा के नहीं देखलियै बौआ। बुझा आले तू एतऽ छूतल छलै, हम एतऽ बतियलियै बाबा साथे, आ तू कहै कौन बाबा? तू लगते बैठल छलै, हम एमहर घुमलियै कि एमहर कतऽ दूर चलि गेलै बाबा, हमरा देखबे नहि करले। कोन बाबा छलखिन? केकरा से बतियेलै? बुझा हम तो देखबो नहीं केलियै। देख ओ ठीक ओ बुलबा बाबा छलै, चांदन ने छब लगेने छलै, मुलेता बांधने छलै। हां पानी पी ले, पानी पी पी ले, अचर भेज एकलो ने छै। देखी ना हम ठीक भऽ गेलियै, हम तऽ पानिओ पी लेलियै यार तऽ। हाँ बेटा, हाँ तू पानी पी लेलही? हाँ देखी ना, देखी ना अब हम चलि सकै छियै, बढ़िया से चलि सकै छियै, अब बिन लाठी के दौड़ सकै छियै। देखी ना अब मुँह से बाजि सकै छियै, अब नहि हमर मुँह सब पियले। ये केना भऽ गेलै? कहाँ कहाँ ने भटकली, कतऽ कतऽ तोहर इलाज नहीं हम करबौली, से तू ठीक नहीं भेली। हाँ अचानक केना ठीक भऽ गेलै रे बेटा? अचानक मैं की बतैयौ तोरा, तू जब गेली पानि आनले तो हम तो पानि पानि करते करते बेहोश भऽ गेलियै। ओते भए गेल में एगो बाबा आयल छलै, बाबा आयल छलै, आ बाबा चांदन केने छलै, आ दाली सब पाकल पाकल छलै, आ मुलेत्ता बान्हने छलै। उएह कहलकै जे अहाँके प्यास लागल यऽ, लिअ पानि पियू। पानि उमला पियलको, बुझियौ एते शीतल जल छलौ, एते शीतल गंगा जल जकाँ छलौ एकदम। आ उ जल पीते मातल में हम सबटा हमर ठीक भऽ गेलै, प्यालो ठीक भऽ गेलै, मुँहो ठीक भऽ गेलै। बहिन, ये बहिन अहाँके तऽ खुश होइके चाही, अहाँके बेटा देखब नीक भए गेलै। भगवान के कृपा, भोलेनाथ के जय हो भोलेनाथ। महादेव जी, महादेव, हे भोला बाबा, हे भोला बाबा, कहाँ चल मेरे बेटा, कहाँ चल? हम एतऽ चलियै बाबा, आइ एतऽ चल, महादेव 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 चलके महादेव चलखिन। अपने एलो हमरा दर्शन नहीं देलो, हमरा सुतले छोड़ देलो। कम से कम महादेव हमरा दर्शन तो दीतू, दर्शन तो दीतू। हमर बेटा ठीक भऽ गेल, हमर बेटा ठीक भऽ गेल। हम ठीक भऽ गेलियै, हम ठीक भऽ गेलियै। आब तऽ दौड़ते दौड़ते जेबै बाबा धाम। हाँ बोलबम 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 कॉलेज जेबै। अरे बेटा पता नहीं तो कौन सा धर्म के नहीं चले जे तोरा आइ महादेव जी दर्शन देलखुन। माय गे, उ महादेव छलखुन? हाँ बेटा। के तऽ महादेव ओहन होइ छथिन? बेटा हुनकर रूप अनंत छै, वो कोनो न कोनो रूप में आबि के ना अपन भक्त के सहायता जरूर करे छथिन, जरूर। कखनो अपना भक्त के संकट में नहीं देख सकै छथिन। के मतलब मैं हम साक्षात बाबा के दर्शन हम पाबि गेलियै, पाबि गेलियै ना? हाँ बेटा। हे महादेव, जय महादेव, जय भोला बाबा, जय भोला बाबा, जय महादेव, बाबा बैजनाथ की जय, मैया पार्वती की जय, बाबा बासुकीनाथ की जय, बाबा अमरनाथ की जय, बाबा बैजनाथ की जय, बाबा कुशलनाथ की जय। हेलो हेलो महादेव। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताएब। दर्शक बंधु, एक छोटा सा प्रयास केलहुँ हन ई भक्ति वीडियो बनाबऽ के। अगर कोनो प्रकार के त्रुटि हेतै तऽ अपने सब क्षमा करब। और वीडियो अगर नीक लागल हुए तो जरूर लाइक करब, ज़्यादा से ज़्यादा शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब, ताकि इस तरह के ढेर सारा वीडियो बना के अपने लोगन के बीच में देते रहब। दर्शक बंधु, बहुत सारा आदमी धर्म के रास्ता में निकल जाइ छै। रास्ता पेरा में जाकर दोसर के अदखोई बदखोई, दोसर से लड़ाई झगड़ा, दोसर के देख के हंसै छथिन। कंधा पर में कावर छन, जल भरने छथिन, लेकिन फिर भी दोसर के उपन्यास करैत रहै छथिन, दोसर के देख के हंसैत रहै छथिन। इएह सब एहि वीडियो में देखेलहुँ हन, लेकिन एना कखनो नहि करबाक चाही। दोसर के देख के कखनो नहि हंसबाक चाही। अहाँ कांवर लऽ कऽ जाइ छी देवघर, रास्ता में अगर कोनो कांवरिया अगर लचरल छै, कोनो मजबूर में छै, ओकरा अहाँ मदद करियौ, ओकरा साथ में लऽ कऽ चलियौ। देखियौ, धर्म जरूरी नहि छै कि अहाँ देवघर जाकऽ बाबा के जल चढ़ेबै तऽ धर्म हेतै। नीक कर्म केलासँ भी धर्म होइ छै। सबसँ पहिले तऽ कर्म नीक करियौ, तब आगे धर्म हेतै। और बात रहलै बाबा भोलेनाथ के, बहुत सारा आदमी लिखै छथिन कमेंट में कि अहाँ सब बस अंधविश्वास के बढ़ावा दै छी। एहन कोनो बात नहि छै दर्शक बंधु, अंधविश्वास के हम बढ़ावा नहि दै छी। आ ई कहियौ, जब भगवान नहीं छथिन तो एते बड़का संसार कोना छै। और जे भी सच्चा हृदय भक्ति भाव से बाबा भोलेनाथ के पूजा करै छथिन, वो अगर मजबूरी में रहै छै तो बाबा कोनो ने कोनो रूप में जरूर हुनका मदद करै लए आबै छथिन। अहाँ सब एहि बात के कै परसेंट सत्य मानै छियै, जरूर कमेंट में बतायब। अहाँ सबके भी जीवन में अगर कोनो एहि तरह के घटना भेल हुए, ओ बात अहाँ साझा करब कमेंट के माध्यम से। और फेसबुक पेज पर भी वीडियो देखबाक लेल मैथिली कॉमेडी घोरबा और चुनालाल कॉमेडी के पेज के फॉलो करू, और ओतौ भी हर रोज नया वीडियो देखक मिलत। फिर एक साथ नया वीडियो लऽ कऽ मिलब एक साथ। जय मिथिला, जय मैथिली, हर हर महादेव।